छियै। एहि बेर कृष्ण जन्माष्टमी के मेला अपन नैहरे में देखबै और वो अपन सखी सहेली के साथे। घुसकी गे घुसकी। ओ फोफी गे। केना छी तू? गे एक बेर हम तऽ ठीक छी, तू केना छी? हमहूँ बड़ चिकन छी। देखी तोरा सबके साथे मेला देखे ला आबि गेलियो हम ने नैहर सासुर से। हाँ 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 हाँ, सासुर से नैहर मेला देखे ला चले ले। जे से तोर शादी भेल तू तो आबते न छली, हम तो तोरा से नाराज छियो। हाँ रे, ई सब छोड़ ना, हम तो ई सोच के खुश छी। हाँ, लेना बैठ ना। कि पता या पता हो तोरा आज से ल के 3 दिन तक जो मेला लगा अपना गांव में। कृष्ण जी के जन्म जो हुए मंदिर पर तो। हाँ हाँ। हम तो तीनों दिन देखबै। और हाँ। चल ना तू चाय बनवे की बैठल छ, जल्दी तैयार हो ना, चल ना चले छियै। हम एको दिन नहीं जेबै देखै ला। से किया? कखन से तैयार भेल छियै, बाबू हमरा कतौ जाही नहीं दै छै। बाबू नहीं जाय दै छ? नहीं। गे माय गे माय गे, हमरा मन में कते सपना छल कि सखी सहेली के साथे मेला देखब और रात में कृष्ण जी के जन्म जो होय है सेहो देखऽ जायब तखन में 12 बजे मंदिर में आ प्रोग्राम सेहो छै ओतऽ मंदिर लंग। पता आ हो से नहीं जेबही? बताओ फफी, हमहूँ सपना देखै छी कि अपना गांव में मेला देखू घूमू फिरू, मगर पता हमर बाबू कैसन हो कि कपड़ा लत्ता पहिर लेबा तब कतौ जे कतौ नहीं जाइके हो, टंगरी तोड़ देबू। बुझी। आ बैठै नहीं। हाँ गई तो या के तो या दूर जो घुसकी सारा सपना पर पानी फेर देले। घुसकी घुसकी गए। काका गोर लागै छै काका। बाकी तैयार भेल छै, कतौ जाय के तैयारी छै। काका उ मेला देख कहलिए घुसकी के जाय दह ना। ना ना एकरा हम नहीं जाय अरे देबै मेला के। जन्माष्टमी के मेला के नहीं देखो जाय है क्या, तू नहीं जाय दे छ? केना हम जाय दियै, समय केहन खराब जा रहल छै से कह। है नीक आदमी जाय छै मेला सब देखै ले से कह। अरे आँय। काका सब लोग जाय छै मेला देखे ला, और वैसे भी समय खराब है एकर मतलब कहे, तोहर बेटी खराब है, तोहर बेटी पर अपना तोरा भरोसा नहीं छ? आँय? देखी अखुनका जुग में ककरा पर विश्वास करतै से कह। जखन ते जाय छै आ छोरा सब तते ने पिकारी मारऽ लगै छै आ से नहि के, ताहि दुआरे मेला सब में हम नहि जाबै छी। आ काका आइ हम छियै, आइ कुछो नहीं होता। हाँ। केना नहि तऽ लोक सब झूला पर झूलै छै, लोक लाइने मारैत रहै छै। आधा हाँ बाबू हो, फोफी आयल है अपना सासुर से देखे ला जाय दे अपना दुनू एक तो सहेली हमर देखब। दुल्हा नहीं आबऽ दै छलै हन। से बुझी तू, तू अपन दुल्हा पर कते अथी करै छी, आब दै छै तोरा? आ तऽ से काका कह। आबऽ तऽ देलकै ने नैहर के नाम पर। आँय? तऽ जाय तऽ दे ओकरो मेला। तऽ मोन तऽ संगायल छै कि गोर नहि? लागै छियै, प्लीज जाय हम दे ना। इएह सब पर जा देबो। आँय? एकरा कोई पिकारी नहीं मारे नहीं किछु करे ओकरा। हाँ अच्छा ठीक है। हाँ। कुछ नहीं होते, गुस्ती के जेहने लऽ के जाइ छियै तेहने लऽ के हाँ तऽ आबि जायब। नहिते लऽ के तू अइहे। ठीक छै गुस्की। हाँ। काका कहि देलको तऽ चल ना। हाँ चल। देखी ने कते तैयारी भऽ गेल। मेला के नाम पर तबै के तुरंते तैयारी भऽ जाइ छै तुरंते, आ काम धाम पर एकदम अथी होइत रहल आ उतारि देलक चाह के आ चलि गेल अपन देखै लए। पता चलल छौ हमरा जानू गे आ मेला देखै लए जाइ छै गे जानू, मेला देखै लए तू जाइ छी ना? अच्छा ई बता तोरा के कहलको जे हम मेला देखे जा रहल छियै? ए डार्लिंग, तोरा से हम प्यार करै छियौ गे, तोरा पर तऽ हम चौबीसो घंटा नजर रखने रहै छियौ कि तू कहाँ जाइ छै, की करै छै, कतऽ उठै छै, कतऽ बैठै छै, चौबीसो घंटा हम नजर रखने रहै छियौ, बुझलह कि नहि? आँय, तऽ हमरा केना नहि पता चलतै? जनैतियै तोरा बारेमे हमरा पता चलल कि तू मेला देखै लए निकलले हन, तखनते हम की केलहुँ, हमहूँ पेड़ ओढ़िके तोरा फोन कऽ देलियौ। आँय, कहाँ छै एखन बता? ओ गांव से रास्ता नहीं निकले हो कचिया रोड। अच्छा हाँ वही रोड पर जा रहल छियै। गे तऽ हमहूँ तऽ एखन गाछी वाला रोड में छियौ, कचिया वाला रोड में। ओ तो वैसे तनका आगे रोड पर अइबी ना तऽ हम आ हमर सहेली है दुनू के जा रहल छी देखे ला। अरे तोरी के सहेली के साथे छी? हाँ। तऽ ओहि बीच में हम सहेला बन के आबि रहल छियौ, तू ओते रुक, हम आबै छियौ तोरा से मिलबो। अच्छा ठीक छै, रखै छियौ तऽ। के छलो घुसकी? के छलै? हाँ हाँ बताओ, हमर जाने मन छलैया। जाने मन? हाँ। मतलब? मतलब कि हमर लव ह। आइ के तू बॉयफ्रेंड रखने छी? हाँ गए। हाँ देबा, हाँ देबा। ओ पता हो फूफी, वो हमरा से बहुत प्यार करे और हम ओकरा से बहुत प्यार करते, बेहद प्यार करते, हम दोनों एक दूसरे के बगैर तो जी नहीं पाबे। अच्छा। हाँ, कथी आइ कहै छलु गे? कहै छलै कि गे जानू तू कतऽ जा रहल छी हमरा पता छै। हम कहलियै तोरा के कहि देलकौ? तऽ की कहलकै हम तोरा हमेशा नजर रखै छियौ तोरा पर, तू कतऽ जाइ छी, की करै छी, नहि करै छी। और एतने नहि पूछल कि कतऽ छी, तऽ हम कहलियै गाँव से जे निकले कच्चा सड़क। हाँ। वहीं पर छी, हमसब जा रहल छी, हम और हमर सहेली। हाँ। कहलकै जानू ओतै पर रुक, हम हाँ? आबि रहल छियै। हो लड़का तोरा से मिले आबि रहल छ? हाँ। गे माय गे, देखी तोहर बाबू कते विश्वास के साथ हमरा साथे तोरा भेजल कौआ कि फोफी तो हमर बेटी के जन्नी के जिका लक आई है। आय हमरा विश्वास अपन भेजल कौआ, आ हमरा पतो रहे कि तोहर बॉयफ्रेंड हो के, तू बॉयफ्रेंड के बोला के मिल भी ओकरा साथे। अब तू है बताही फोफी, बाबू रहै छै तऽ हमरा मिले नहि दै छै, बहुत डिस्टर्ब होइ छै। और आइ कते दिन के बाद हम मेला देखे जा रहल छियै, आ उ हम अपना जानू के फोन नहि करबै तऽ तू है बताही। हे हे, तू है बताही, तू है बताही, तो अते रुकबी है? हाँ, आगे अते मेला रुकबै के देर होते, कखन जे मेला देख, कखन मेला देख के भी। अरे मेला देखू चाहे नहीं देखू, हम तो ओकरा देख लेलियै, उहे बहुते हो गेल। माय गे माय, आज के भूत सवार भेल छै एकरा सर पे। कहाँ हम कखनी एतौ? बैठना तब पर बैठना। अरे हे भगवान, आराम से बैठ। कोनो भीत मिर्गी वाली साथे चल रही सब नहीं, केकरा नहीं लक अबती है। देखो त आय आ अपना लवर से मिलला जा त बैस गेले, अब एकरा चक्कर में हम इंतजार करू। दे घुसकी दे दे। हाँ हाँ, अरे बाप रे बाप। चुनला I love you जानू, I love you. I love you. गे my गे my, नाइटा के धिया पुता के आब के I love you कहो गाय। गई फोफी, इहे त हमर लवर छै। हाँ। ई के भेलखिन? की? एकरा हम तऽ पहिले पहिले बार देख रहल छियै। हाय रे। आय तू एकर बॉयफ्रेंड? हाँ। तू बॉयफ्रेंड ने, तू तो बच्चा लागे छी। आय ए, बच्चा किया लगबै, बच्चा किया लगबै? आय बच्चा किया लगबै? मोछदारी नहीं दिखाई दे या? नहीं दिखाई दे या? आ एकर परिचय तोरा दिया। के है? आने की बढ़ली ने बुढ़ेली है, तोरे तोरे खियल ही ना से। आ, अपने के भेलिए? एक्चुअली में साली लगबै हमर की? आय अरे हम हमरा कथा बड़ छियै। की? साली नहीं लगते, वो हमर बहिन लगते, माने कि सहेली, आय और हाय। हमरा से उम्र में बड़ छी। अच्छा। ओकरे चलते त मेला देखेला बाबू आबे देलखिन, त बाबू हमरा अभी नहीं दै आइ छै। गे, तब तऽ हमरा जेठ साउस लगतै। हाँ। आ, जेठ साउस के सामने हम बतियेबै कनी लाज लगतै ना, कहीं ना कहीं एम्हर ओम्हर चलि जेतै, कनी घसकि गई जेतै। फफी, एगो छै हमे का सामने में बात करू त हमरा लाज लगते, तू कोन का उधर चल ना, हम दुनू को हाफ गप। लाज Actually कोन में जेठ बात के? साउस जी गोर लगता। नाइटा के जनता कथी कहे, काहे काहे करे, मौसी मौसी करे, पीछे पीछे लागे कथी के। हाँ, हमरा यहाँ सब करे आ देखियौ, ओकर अहाँ बड़की बहिन भेलियै तऽ एक्चुअली में हमरा जेठ साउसे लगबै अहाँ। नोर ने तऽ जेठ जरा साउस लगबै तऽ अहाँके नोर सामने ने जरा पेट फुल्ला दियर कराबै छी। अरे हमर पेट फूलल जे नहीं भी है। बात करे के हमरा सामने करू। नहीं, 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 थोड़ी अहाँ चुम्मा चाटी करबै से अहाँके लाज अरे लगैया? देखियौ, आ, ये अपना जानू साथे मिलबै तऽ केहन केहन बात चलतै, या तऽ के देखलक हन कि कतऽ से कतऽ बात बढ़ि जाइ कन, कंट्रोलिंग नहि भऽ पेतै, ताहि दुआरे। अजीब जमाना छै। ले बतियाओ, अहाँ बतियाओ, बतियाओ, जे जे बतिया के से बतियाओ, बतिया लिअ। हाँ, हाँ, दूरे छी हम। के जानू गे, बढ़िया केला तू जे आबि गेले आइ हमरा से मिले ले। आइ तऽ देखी की तऽ तोहर बाप केहन खरूश छौ। हाँ, एको बेर मिले नहि दै छौ अपना दुनू गोटा के। बाबू के हम कितना बेर कहै छी, बाबू अइया कनका घूम के गाँव से दुकान जइया, तऽ कहते नहीं हम खुद जेबो, तोरा जाए नहीं तोरा देबो। पता छौ जानू, तोरा से हम कते प्यार करै छियौ? तू दिल पर हाथ दऽ के देखी कते धक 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 करे। हाँ जो तुरंत धक धक करै छै तऽ कहाँ आबै छै हमरा से मिलेला? क्या दिना तऽ तोरा हम चार पर चढ़ि के हम ढेपो फेंका लियो, लेकिन ओहि टाइम में की भेलो, तोरा ढेपा नहीं लगलो, तोरा बाप के ले गेलो। तोहर बाप एना के जा तकलको कि हम कूद के पाछे मुँहे भागि गेलियै। गदैया गदैया, ओहे से बाबू कहै छलै कि भूत ढेला बरसबै छ। हाँ, तें बाजै छलू। आ तू आ छली भूत ना? नहीं छलै, हम छलियै। तुमसे मिलना गदैया गदैया, केहन भऽ गेलै आइ काल्हि के लड़का लड़की सब बुझत। हम सब ओते पढ़ली लिखली, अति स्कूल कॉलेज गेली से आइ तक कोनो छोरा के ऊपर आँखि उठा के देखलियै। हाँ, देखो, आइ काल्हि के लड़का लड़की के प्यार मोहब्बत खुलेआम कर रहल है, किनको डर नहीं है कि सामने हमर सहेली खा रही है, सामने कोई खा रही है, केना हंसी मजाक कर रही है। हाँ, हंसी करे है के रास्ता है। अरे देखो कोई जैते अइते देखते कि नहीं देखता, किनको के परवाह छै अपन बाप भाई के इज्जत के? नहीं छौरी के परवाह छै, नहीं छौरा के परवाह छै, दुनू हाँ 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 कर रहल छै। एगो बात कहियो घुसकी? हाँ, कोन बात? कहलियो कि तू हो हमरा से बड़ प्यार करै छी, हमहूँ तोरा से बहुते प्यार करै छियो। हाँ। नहीं हम तोरा बिना जी पेबो, नहीं तू हमरा बिना जी पेबी। ई तो सही है। आ ओहि बीच में दरार पड़ल छौ तोहर बाबू, टाट बनि के खड़ा भेल छौ, आ दुनू गोटा के मिलन नहीं हो देतौ कहियो, तऽ इएह मौका छौ, चल ना दुनू गोटा भागि चलै छी। हाँ? हाँ, आ भागि के बियाह कऽ लै छी। भागि जेबी तऽ कहीं कोई पकड़लकै तो बाबू तोरा मारि देती। अरे छोड़ ना बाप के कथी तू चिंता करै छै। हाँ, आइ नहि काल्हि तऽ तोहर बाप कतौ ने कतौ बियाह करबे करतौ। एहिसँ बढ़िआँ छौ कि दुनू गोटा प्यार मोहब्बत करै छियै, आ प्यार मोहब्बत करिते करिते बियाह कऽ लेबै तऽ कते नीक लगतै। हाँ? से कहै छौ। और भाई के जेबे कतौ? अरे कतऽ जेबै, हेतै तऽ चलि जायब दिल्ली, नहि तऽ मौसी गाँव चलबै, हमरा मौसी गाँव। तू जता ले जेबे जेबे चल। हमर मौसियो गांव चलब। चल चल किनी किनी। या या भाग। हे राम, घोर कलयुग आबि गेलै, घोर कलयुग। कतेक देर भऽ गेलै तैयो छोरा छोरीके मन भरै छै। आँय, एकरा दुनूके निर्लज्जा निर्लज्जी के लाज तऽ होइ नहि। हमही जाके कहै छियै, देर भऽ रहलै, साँझ पड़ि जेतै। माय गे माय, हमर दुल्हा फोन करतै, हम की जवाब देबै हुनका, की जवाब देबै? गे घुसकी भऽ गेल बतियाल। घुसकी गे, घुसकी, घुसकी, घुसकी गे माय गे, घुसकी रे, अंदर के जन्मल छौरा रे, लेहंगरा गे दाई गे दाई, नहीं छौरा छै आ नहीं छौरी छै, दोनों में से कोई नहीं छै। गे माय गे, कतऽ चल गेलै? ओ बाबा गे, बेकारे छोरी के लऽ कऽ हम एली, हम तऽ फंसि गेलियै। ई कहाँ भागि गेलै हमरा बिना बतौले? ओहि छौरा जा रे, हो दैबा, हो दैबा, कहीं ई तऽ नहि कि उ छौरी ओहि छौरा साथे भागि गेलै? अगर एहन जे होतै तऽ झूना लाल कक्का हमरा मारि देतै, कियाकि अपने अपना विश्वास करा पलौने छलियै छौरी के। कक्का के कही तो हमरा विश्वास करी, एहन कोनो बात नहीं होतै, नहीं आबऽ दै छलै हन। अगर ई छौरी भागि जे गेलै तऽ हमरा कक्का छोड़तै नहि, जान लऽ लेतै हमर। गे माय गे, कहाँ जाके खोजी एकरा दुनू के हम? कखन गेलै हन हमर बेटी से अखन तक नहि एलै हन। खाली मेरे में टूर मारै छै आ खाना कखन बनेतै से कोनो चैक नहि रहै छै। बमा वाली छियै। झूना लाल कक्का, अहाँके ननैद आयल हन? देखथिन ने, हम तऽ बथानिए पर काम काज में लागल छियै। अब अंगना में अयलै हँ कि नहि अयलै से तऽ हमरा नहि पता छल, हमर ननद अयलै कि नहि अयलै। अहेँके ननैद साथे हमर बेटी गेलै हन मेला देखै लए, से अभी तक नहि एलै हन। कहलियनि कक्का, मेला ठेला के दिन है, लेट सेट भऽ जैतै। अगर हिनकर दाई हमरा दाई के जरे रहतन ना तऽ हम पठा देबन हिनका घर, ई चिंता फिकिर नहि करत। ना ना, हम चिंता करू है? दिन समय खराब छै तऽ चिंता करू कि नहि करू से कहू है? एहि दुआरे हमरा शक बुझा रहल यऽ, समय केहन खराब जा रहल छै है। आ उचक्का सब कते रहै छै मेला सबमे हैं? अरे अपना ठीक रहतै ना तऽ कोई उचक्का कुछ नहीं करतै, खाली अपन ईमान सही रहवा के चाही। ई जाउत घर आ चिंता फिकिर ज्यादा नहीं करथिन, बूढ़ के शरीर भेलन, एते चिंता फिकिर करथिन तऽ मन तन खराब हो जेतन, जाथिन घर। ठीक छै कन्या, औतै ने तऽ कनि भेज देब कनि। अच्छा ठीक छै, जाउ। कखन गेलै हन से अभी तक नहि एलै हन। मेला समय के दिन छै तऽ भैया देख के मेला से आबि जेबाक चाही ने, से अखन तक नहि आयल हन हमर बेटी। गांव घर के बेटवा डाही सैया डाही सब हमरा बाड़ी में नहीं देखै है त कदुआ तोड़ के ल के जाय छलक। उ जरलिया चाची के पुतौ के देखलिए तहन ने कदुआ छिल्ली। फोफी दाय, ये फोफी दाय। हाँ भौजी। कखन एलियै ये? हम तऽ अखने कनी काल होइ छै एला, अखने कनी काल। कहली कि घुसकी दाय कतऽ रहि गेलै? हुनकर बाबू आयल छलै, हमरा से पूछै छलै ह कि अहाँ के ननद के जरे गेल है घुसकी मेला घूमे ला, कतऽ गेलै? ये भौजी, की कहू अहाँके, घुसकी ना अपन लवर साथे भागि गेलै। गे my, गे my, अहाँ इएह सब में रहै छी। हाँ दूर रे। जाउ, अहाँ के शादी बियाह भऽ गेलक हँ तऽ अपना सासुर में बसब रसब कि दोसरा के लव स्टोरी में चक्कर में पड़ल रहै छी अहाँ? भौजी, हमरा की पता, हमरा तऽ कुछ पतो नहीं छल ग। पता नहीं माय कहाँ से गे कहाँ से my. Lover के बजा लेलकै, ओकरा साथे भागि गेलै। अगर झूला लड़का कहते पूछते तऽ हम की जवाब देबै? अब अहाँ फंसू, हमरा बीच में नहीं फंसाब। अहाँ लड़प्पन में ज्यादा रहै छी, एन्ने ओन्ने के बात में ज्यादा अहाँ के ध्यान रहैया। कक्का नहीं जाय दे छलै ग, जबरदस्ती हम लोग गेलियै ग। अगर कक्का जी हेते तऽ हमरे 10 गो बात कहते ये भौजी। बढ़िया है, जैसन करनी वैसन भरनी। हमरा नहीं कोनो बात बजू, आ हम तो एगो दूगो में लगा के कह देबै, कह देबै एगो दूगो में। हमरा पुरवाली छियै। माय गे, अरे तोरी आब के की करिए हम, हमरा किछ समझ नहीं आवे। हमर बेटी कतऽ गेलै? कक्का हैं? तोहर बेटी तोरे साथे गेलै, तू आबि गेली तऽ हमर बेटी कतऽ गेलै? पीछे रह गेलै, हम आगे आबि गेलियै। हैं? अरे केना के बहाना करिए? कथी गुदुर गुदुर करै छी? बतबै छी कि नहि बतबै छी? काका देखो, झूठ ने बजबा। हाँ। तोहर बेटी ना एगो लड़का साथे भागि गेला। अरे तोरी के, लड़का साथे भागि गेलै? बाप रे बाप, ना कान कटा देला। लेकिन ओहिमे हमर कोनो गलती नहीं है। सब चीज खड़ा करी तोरे गलती छो। हाँ, ओहिमे हम हमर नहीं गलती है। हमरा की पता कि तोहर बेटी प्यार मोहब्बत करे, हम लऽ के जेबी तऽ छोरा जरा भागि के जेतै। हम नहीं जाता छलै अगना सबसे से किया इएह सब दुआरे ने। है ताहि जरूरी ने दुर्मतिया ऐ! आँय, कोन जरूरी छलक हँ? उ लबड़ी लुच्ची लफंगी के साथे जाय के उ त शुरुए से पता है कि अहाँ एक नंबर के उ छौरी खराब है त किया ओकरा साथे गेलियै अरे के मेला जाय के छलक त हमरा संग कहले तोरा हम अहाँ के साथे मेला जैतो रह आँय आ उ अरवट फरवट के साथे गेलियै आ परू फेरी में ऐ बमा पिरवाली जाइ छी हम केस करै ले नहीं देबै के जल्दी हमरा बेटी के पीटे काका अहाँ जोरे छै हा। ई सब हम किछु नहीं जहिना जानो उ बेटी तहिना ठीक छै हमर हम बेटी जा रहल आब। छो छोड़बै नहीं दुनू के नाम जाओ देबै काका। देख लेब तू हे भगवान अगर केस मुकदमा करते तो भौजी हम फंस जबै फंस जेबै त हमरा कथी कहै छी आँय हमरा माथा पर आके टेंशन दऽ देलहुँ हँ कते नीक अहाँ सासुर में छली त सासुर में रहती हँ अहाँ के साथे साथे हमरो बुढ़वा घसीट रहल हँ अहाँ हमरा पर केस मुकदमा कऽ देत त हमर से 100 गार पड़त कते यहाँ चक्कर में तू रह छे भगले कोई छोरा छोरी हाँ ये तो केस मुकदमा होत हमरा पा हमरा पा हाँ, बुझियो सब्सक्राइबर बाबू केहन बात भेले भगले कोई छोरी लके गेले कोई आ फंस गेले बीच में बिचौलिया बुझियो तो आँय लेकिन अक्सर कर देखबै तऽ गाँव घर में एहने होइ छै छोरा छोरी जब भऽ गए है उ नहीं फंसे है उ नहीं पकड़ाई है लेकिन जे बीच में बिचौलिया रहे है ना उ पक्का फंस जाए है ताहि दुआरे अगर कोई साथी लोग के कतौ जेबो करब तऽ बड़ा सोच समझ कऽ देखलियै कते सुंदर लगलै हम मेला देखबऽ हमरा की पता कि छोरा लगा भागि जेतै तऽ नहि तऽ अहूँ सबके कहै छी मेला ठेला के दिन अबै अगर कतौ घूमऽ फिर जायब तऽ सोचि समझि कऽ की पता अहूँ सबके कोई साथी एहन करि लेत कांड छोरा छोरी सब भागि जायत आ बीचमे अहाँ जाकऽ फँसि जायब तऽ जिनगी भर केस मुकदमा लड़ैत रहि जायब।